दबबैत रहथिन, लक्ष्मी जी चरण दबबैत रहथिन, जाक जोरदार लात छाती पर मारि देलखिन। जाकि छाती पर लात मारलखिन कि भगवान ननाम शीर्षा देव। भगवान तुरंत उठि के प्रणाम कऽ के आहते स्वागतम ब्रह्मण निशीदात्रासनेषणम। हे नाथ, हे महात्मा जी, हे ब्राह्मण देवता, क्षमा कऽ दिअ, क्षमा कऽ दिअ, हम नहि बुझि सकलहुँ अहाँके आगमनके बेला, क्षमा कऽ दिअ, हमरासँ जे कोनो अपराध भेल है तकरा क्षमा कऽ दिअ। माथा रोपि देलखिन पैर परमे आ भगवान चरणके दब्बा लगलखिन। अतीव कोमलो चरणो तात ते महामुने, हमारी छाती वज्र के समान है और अहाँके जे ई चरण है अत्यंत कोमल है, चोट लागि गेल है। भृगुजी महाराज के बड़ा लाज भेलनि। भृगुजी आबि कऽ घोषणा कऽ देलखिन, संपूर्ण यज्ञ के सबसँ मुख्य देवता भगवान छिया। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। तऽ यहाँ कोनो भी काज करबै, यज्ञ करियो, संकल्प करियो, कोनो भी पूजा करियो, हाथ में जल लऽ कऽ ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा, ई मंत्र की छियै? ये श्लोक छियै पद्म पुराण के। यह स्मरेत पुंडरीकाक्षम सभास्याभ्यंतर शुचि। एकर अर्थ की छै? पवित्र होए, अपवित्र होए, कोनो भी अवस्था में होए, केहनो स्थिति में होए, भगवान पुंडरीकाक्ष के जे नाम लऽ लै छै तऽ भीतर और बाहर से पवित्र भऽ जाइ छै। ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम ऋषिकेशाय नमः। अहाँ एकोदिष्ट करबै तऽ बीचमे विष्णु विष्णु हरि हरि करऽ पड़त। भगवती दुर्गा महारानी के पूजा करबनि तैयो भगवान के पहिले नाम लेबऽ पड़त। महादेव के पूजा करबनि तैयो भगवान के नाम लेबऽ पड़त। इंद्र के पूजा करबनि तैयो भगवानक नाम लेबऽ पड़त सबसँ पहिले। अच्छा, भगवती के संकल्प करबे तैयो ओम विष्णु विष्णु हरि श्रीमद् भगवतो महापुरुषस्य विष्णु राज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणोहणि द्वितीय परार्धे श्री श्वेत बाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे अष्टाविंशतितमे कलयुगे कलि प्रथम चरणे जम्बू द्वीपे भरतवर्षे भारतखंडे आर्यावर्तिक देशांतर्गते। ई संकल्प करऽ पड़तै कि नहि? पहिले भगवाने के नाम लेल गेलै। भगवान के नाम सर्वोपरि छथिन, एहिसँ ऊपर। एकटा हमर संगी दरभंगा के, हुनका दक्षिण भारत में केओ पूछि देलखिन, अगर ओम ओम शब्द प्रत्येक मंत्र का आधार है तो वेद में ओम से पहले हरि नाम का उच्चारण क्यों किया जाता है? ओम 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 बजे के लिए लोग मार करै छै ना, लेकिन वेद जखन चालू हेथिन तऽ हरि ओम गणानां त्वा गणपति गुं हवामहे, और अंत यदि हेथिन तऽ हरि ओम। हरि से चालू, हरि पर में विश्राम किया है। तो बहुत जांच पड़ताल केलखिन अपन मैथिल, आ अपन मैथिल व्यक्तिके श्रीमद् भागवत महापुराण के प्रति जे हेबाक चाही से पूरा अखन नहि मनमे श्रद्धा हेबाक चाही। आन आन होइ छै, बाबाजीके ग्रंथ छियै, सब पुस्तक उल्टा के देखलखिन, कतहु प्रमाण नहि भेटलनि। एक गोटे कहलखिन एकटा काज करू ने, भागवतो के देख लियौ कम से कम। तऽ भागवतमे जखन वामन भगवान के प्रसंग छनि, वामन भगवान के प्रसंग में शुक्राचार्य जी कहै छथिन, मंत्र तस्तंत्र तच्छिद्रम देश कालार वस्तुतः सर्वम करोति निश्चिद्रम नाम संकीर्तनम तव। देश काल परिस्थिति तंत्र मंत्र जंत्र वेद पुराण या कोनो भी यज्ञ में त्रुटि भऽ सकैए, हेबेटा करते, कियाकि सब सांगोपांग विद्वान नहीं छथिन। हरेक काज में अहाँके त्रुटि हैत, और त्रुटि हैत तऽ दोख लागि जायत। स्नानो करे में त्रुटि हेतै तऽ दोख लगतै। दतमनो करे के मंत्र छै, शौच करे के मंत्र छै, स्नान करे के मंत्र छै, वस्त्र पहिरे के मंत्र छै, भोजन करे के मंत्र छै, यात्रा करे के मंत्र छै, शयन करे के मंत्र छै। कतेक व्यक्ति मंत्र पाठ करै छै से हमरा कहू, तखन तऽ दोख लगतै। लेकिन शुक्राचार्य भगवान कहै छथिन, यदि अहाँके मंगलमय नाम यदि व्यक्ति उच्चारण कऽ लै छथि तऽ सबटा त्रुटि समाप्त भऽ जाइ छनि। बोलिए प्रेम से राधा गोविंद भगवान की। ताहि दुआरे वेद पाठ करे से पहले हरि शब्द, कियाकि वेदो पाठ करे में कतो ने कतो त्रुटि भ जेतै, व्याकरण के अभाव भेला पर में। तैं सरकार बड़ा सुंदर कहै छथिन बात, वेद पाठ सहस्रानी वाजपेय सतानी च। आइए सरकार कहते रहतीन कथा में, जिह्वाग्रे वर्तते यस्य हरि इत्यक्षरद्वयम्। हजारों बेर वेद पाठ, सैकड़ों बेर वाजपेयी यज्ञ, प्रादक्षिणम भविष्यतम, एहि पूरा भूमंडल के 100 बेर परिक्रमा, आ एक बेर कियो कहते हरि, ओकरा ओ फल प्राप्त भऽ जेतै। ताहि दुआरे ऋषि मुनि महात्मा सब कर्मकांड के त्याग कऽ के भक्ति में लागल आ भजन करैत रहै छथिन भरि दिन, खूब माला जप करै छथिन, खूब माला, आ माला जप करैत करैत हुनका सबटा सिद्धि आबि, सबटा ज्ञान आबि जाइ छनि, सबटा वेद आबि जाइ छथिन सेवा करैके लेल। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहन जे भगवान के अद्भुत छनि, भगवान खूब देखबनि सेवा पूजा करै छथिन भगवान के, खूब मंदिर जतैत, लेकिन सबसे बेसी कुचिष्टा करता तऽ महात्मे के करता सबसे बेसी। और ओ ई नहि बुझै छथिन जे भगवान के कुचिष्टा करबनि तऽ ओते अपराध नहि लागत, ओहिसँ बेसी अपराध महात्मा के निंदा केलासँ होइ छै। कखनो भी महात्मा के निंदा नहीं हुए। जो अपराध भगत कर करही, राम रोष पावक सोजरही। तो महात्मा अबै छथिन तऽ महात्मा लोग लगमे लोग किया जायत महात्मा जी से कथा सुनै के लेल, भगवान के प्रसंग सुनै के लेल, लेकिन लोग के हाथे पैर देखबै से फुर्सत नहीं रहे। द्वारकापुरी के किछु बच्चा सब एकटा लड़का के लड़की बना के, महिला बना के पेट में गेरुआ बहिन देलखिन, ऊंच कऽ के साड़ी पहिरा देलखिन, घोघ तानि के पेट के नमहर बना के गेलखिन महात्मा जी लगमे। महात्मा जी, महात्मा जी, कनी ई हमर कनिया छथिन, कनी हाथ देखियौन, हिनका बेटा हेतनि कि बेटी हेतनि। मुंह पर में, गेट पर में सबसे पहलू खलसा रहनि अगस्त ऋषि के। अगस्त ऋषि कहलखिन हम अल्ट्रासाउंड विभाग के जानकार नहीं छी, हम एहिके लेल कनि आगू बढ़ऽ पड़त, हम ई बात नहीं कहि सकै छी, आगू बढ़ू। कतऽ जेबै सरकार? कहलखिन कनि आगू बढ़ू, सबसँ कोनमे 1 नंबर सेक्टरमे, ई तऽ 19 छियै, 1 नंबर सेक्टर चलि जाउ, आ ओतऽ जे महात्मा छथिन हुनकासँ हाथ देखा ले। आगू बढ़ैत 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 सबसँ अंतिम खलसामे गेलथि, आ ओ महात्मा जी के रहथिन? महामहिम श्री दुर्वासा जी। दुर्वासा जी लग गेलखिन, बाबा बाबा, ओ भजन में लागल रहथिन। बाबा कनी कनी हमर कनिया के हाथ देखियो ने, बेटा हेतै कि बेटी। भजन में विघ्न भेलनि, भजन करैत रहथिन, भगवान के संगे कनेक्शन रहनि, प्रिया प्रियतम के संगे, कष्ट भऽ गेलनि। देखियो भजन में हमरा विघ्न करै लए आयल। महात्मा लगमे बिना सूचना के नहीं जेबाक चाही, धराक से नहीं जेबाक चाही, कखन कोन स्थिति में छथिन। दुर्वासा ऋषि कहलखिन ने बेटा है तो ने बेटी, एकरा पेट से निकलते लोहा के मूसल आ पूरा वंश के नाश कऽ देतौ। आब तऽ महाराज घबरा गेलै बच्चा सब, ओ जे पेट के खोललकै तऽ ओहिमे गेरुआ नहि रहै, ओ हर रहै, मूसल लोहा के। आबि कऽ उग्रसेन जी के देलखिन, उग्रसेन जी चूर्ण चूर्ण कऽ देलखिन, समुद्र में फेंकवा देलखिन। लेकिन ओ सबटा लहर पर में आबि गेलै, तट पर में एरंड नामक गाछ भऽ गेलै। भगवान के जखन पता चललनि, भगवान के बड़ा कष्ट भेलनि। भगवान कहलखिन अहाँ सब सब गोटे जा कऽ ब्राह्मण देवता के चरण पकड़ू, तखने जान बचत अहाँ सबके। लेकिन के बात माने ले तैयार? वएह बीच में ब्रह्मा जी सब एलखिन, सरकार अब जायके अवसर भऽ गेलै। कहलखिन ठीक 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 छै, 125 वर्ष पूरे वाला छै। भगवान एक दिन समस्त यदुवंशी कहलखिन जे चलू, ओ महात्मा सब प्रभास क्षेत्र में छथि, जाकऽ हुनकर सेवा करब। चंद्रमा के श्राप पड़ल रहनि, सोमनाथ भगवान, चलू सेवा करै लए। ई चलि जेबै तऽ भक्त सब केना रहथिन? बहुत कथा छै, कथाके अंत नहि छै। एकादश स्कंद में अवधूत उपाख्यान, हंस उपाख्यान, काल योग, कर्म योग, भक्ति योग, ज्ञान योग, सत्संग योग, वैराग्य, ई जे 7 दिन तक सुनलियै ने, ओकरे बड़ा विस्तार से छै। तऽ भगवान उद्धवकारी हम केलहुँ, अहाँके चरणमे सौंप रहल छी। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वानुसृत स्वभावात् करोति यद यत् सकलम परस्मै नारायणायेति समर्पये तत्। एहि शरीर से जे कलौं से हो, वाणी से जे कलौं से हो, अहाँके हम अर्पण कऽ रहल छी। तेरा तुझको अर्पण। अहाँ यदि अर्पण कऽ देबै तऽ अहाँके सभटा पाप तापसँ निवृत्त भऽ जायत। एहि तरहे भगवान अनेक प्रकारके शिक्षा देलखिन हँ माया पर विजय प्राप्त करबाक अइ तऽ श्रवणम कीर्तनम ध्यानम हरे अद्भुत कर्मणम। भगवानके जतेक कीर्तन छनि, भगवानके जतेक कर्म छनि, ओहिके श्रवण करू। आ वएह इतिहास प्रसंगमे अवधूत उपाख्यान सुनेलखिन हँ दत्तात्रेय भगवान। यदुजी महाराजके 24टा गुरुके कथा सुनेलखिन हँ। ओ 24टा गुरु के छथिन तऽ कहै छथिन सबसँ पहिलुक गुरु धरतीके मानलखिन हँ, आकाशके मानलखिन हँ, वायुके, जलके, अग्नि, चंद्रमा, सूर्य, कबूतर, अजगर, समुद्र, पतंग, भौरा, मधुमक्खी, हाथी, मौध निकाले वाला, हरिण, माछ, पिंगला, वेश्या, कुरड़ी पक्षी, बालक, कुमारि कन्या, बाण बनबै वाला, सर्प, मकड़ी, भृंगी, कीट, एकरा एकरा से उदाहरण लेलखिन हँ, जीवनमे शिक्षा लेलखिन हँ। जेना आकाशसँ, आकाश देखियौ कते व्यापक छै, जीवनमे व्यापक बनि कऽ रही, असभ्य बनि कऽ नहि रही, नीक बनि कऽ रही। एहि धरतीसँ शिक्षा लेलखिन हँ, धरतीके कतेक सहनशीलता छनि, दिन राति लोक की की कर्म करै छै धरती परमे, लेकिन धरती माता कखनो नाराज नहि होइ छथिन। अपना मोनके माहुर नहि करी, रुसाबी फुलाबी नहि, सदैव प्रसन्न रही। जलसँ की शिक्षा लेलखिन? जलमे चिकनाहट होइ छै, पवित्रता होइ छै। ककरो पैरमे थाल लागि जाइ छै तऽ पानिए धो कऽ लोक पवित्र करै छै। जीवनमे एहन बनि कऽ रही लोक चर्चा करै तऽ लोकके मन पवित्र भऽ जाइ, हँ ओ बड़ नीक लोक छै। अग्नि देवतासँ की शिक्षा लेलखिन? अग्नि देवताके जे भेटै छनि तकरा ग्रहण कऽ लै छथिन। जीवनमे भगवान जे दैत, सुख दैत, दुख दैत, ओकरा सहन कऽ लेबाक चाही, ई शिक्षा लेलखिन हँ। चंद्रमासँ की शिक्षा लेलखिन हँ? चंद्रमा घटैत बढ़ैत रहै छथिन, लेकिन असली चंद्रमा नहि, चंद्रमाके कला। चंद्रमा कखनो शुक्ल पक्षमे बैठ जाइ छथिन कृष्ण पक्षमे, लेकिन चंद्रमा तऽ ओहिना रहै छथिन। ई आत्मा ओहिना रहै छै। शरीर छोट पैघ होइ छै, हम अहाँ आत्मा छी, हम अहाँ शरीर नहि छी, हम अहाँ भगवानके पुत्र छी, ई बात सोचबाक चाही। ई शरीर तऽ क्षणभंगुर छै, एक दिन चलि जेतै, लेकिन हम भगवानके सदैव रहब, ई सोचबाक चाही। सूर्यसँ सेहो शिक्षा लेलखिन हँ। सूर्यसँ शिक्षा की लेलखिन हँ? सूर्य भगवान समुद्रसँ पानि शोषण कऽ लै छथिन। भगवान यदि रौद उगै छै तऽ पानि सोखि लै छथिन आओर कतहु जाकऽ बरखा कऽ दै छथिन, वएह मेघ बनै छै। जीवनमे धन सम्पत्ति हमरा अहाँके भगवाने दै छथि, भगवानेसँ माँगि कऽ ने सभटा वस्तु प्राप्त होइए। आओर वएह जखन भगवान संत रूपमे अबै छथिन मङ्गै लए तऽ कहै छै नहि छै हमरा लगमे सरकार, हमरा लगमे नहि छै। संत ऋषि मुनि महात्मा उपकार करे लए अबै छथिन तऽ सूर्यके समान बनि कऽ रही, कतहुसँ ग्रहण करी आ कतहु बरखा कऽ दियै। ओहिके बाद शिक्षा लेलखिन कबूतरसँ। जंगलमे एकटा कबूतर कबूतरी रहै, ओकरा बड्ड प्रेम रहै धियापुतासँ। जंगलमे बहेलिया की केलकै, जाल खसा देलकै और महाराज ओहिमे कबूतर सब जाके गेलै तऽ आगि लगा देलकै। आब ओ बच्चा सब जे मरऽ लगलै तऽ ओहि बच्चाके मायके नहि रहल गेलै, ओहो कूदि गेलै जे जखन बच्चा मरितै तऽ हम जीके की करब, सरकार कनि पधारबै। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। बस आब विश्राम भऽ रहल छै। आब ओ कबूतरी कूदि गेलै आगिमे। ओ कबूतर देखलकै नहि जहन हमर धियापुता रहल नहि हमर पत्नी रहल तऽ हम जीके की करब, ततेक मोह रहै ओ कूदि गेल ओहिमे। इएह संसार सागर छियै, सम्पत्तिसँ परिवारसँ एतेक लोग मोह पोसि लै छै जे ओकरा चक्करमे अन्त समयमे भगवानक स्मरण नहि अबै छै। ककर स्मरण अबै छै? संसारके, धियापुताके। आओर ओहि धियापुताके चक्करमे व्यक्ति, ओहि मोहके चक्करमे अन्तमे व्यक्ति नरकमे चलि जाइए। ताहि दुआरे कबूतरसँ ई शिक्षा लेलखिन हेँ। अजगरसँ, अजगर देखियौ पड़ल रहै छै, जे भेट गेल से खेलक खूब मोनसँ। भगवान जे दऽ दैत ओहिमे सन्तुष्ट रहबाक चाही। समुद्रसँ शिक्षा लेलखिन, समुद्र गम्भीर बनि कऽ रहै छथिन, जीवनमे गम्भीर बनि कऽ रही। फतिंगासँ शिक्षा लेलखिन, फतिंगा की करै छै? जाकि आब इजोत हेतै तऽ दौड़ जाइए मरैके लेल। फतिंगासँ इएह शिक्षा लेबाक चाही जे संसारके जे माया रूपी स्त्री छथिन ओहि इजोतके समान छथिन। हुनका दिस तकैत रहब तऽ फतिंगे जकाँ जरि कऽ राख भऽ जायब। ताहि दुआरे संसारके समस्त स्त्रीके माँ बुझि कऽ हुनका प्रणाम करी, नहि तऽ माया जरा कऽ राख कऽ देत। भौरासँ शिक्षा सेहो ग्रहण केलखिन। भौरा की करै छै, जा कि कतहु महाराज फूल प्रकट भेल ओतऽ पहुँच जाइ छै महाराज। जाहिठाम सद्गुण प्रकट होइ ओतऽ भगत सबके अपने आप पहुँच जेबाक चाही। मधुमक्खीसँ की शिक्षा प्राप्त भेलनि? मधुमाछी खूब मौध जमा कऽ के राखैए भरि जीवन, लेकिन अपना जीवनमे उपयोग नहि होइ छै। जे खाली धन जमा कऽ कऽ के राखैए आ सत्कर्म खर्च नहि करैए ओकर धन ओहिना चलि जाइ छै, ओहिना चलि जाइ छै, जेना मधुमक्खीके किछु प्राप्त नहि होइ छै। हाथीसँ शिक्षा प्राप्त केलखिन। हाथीके पकड़ैके लेल हथनीके प्रयोग कयल जाइ छै। ताहि दुआरे भगत सबके भजन मार्गमे बेसी स्त्रीके चक्करमे नहि पड़बाक चाही। महात्मा सबके स्त्रीके सम्पर्कसँ दूर रहैत। ओहिके बाद हिरणसँ शिक्षा लेलखिन हँ। हिरणके पकड़ैवला की करै छै, ओ जंगलमे जाकऽ बंसी बजबै छै, गीत गाबै छै, आ गीत सुनिके हिरण नेत्र बंद कऽ दै छै, पकड़ा जाइए, मारल जाइए। जे भगवानके भक्ति मार्गमे आबि जायत ओ संसारक गीत नहि सुनै। सांसारिक गीत चहटगर महटगर ई गीत सब अहाँके नरकमे लऽ कऽ चलि जायत। अद्भुत रामायणमे लिखल छै ई बात। अद्भुत रामायण पढ़ैत रहियो में देलखिन हँ, सांसारिक गीत जे गायत सुनत ओ नरकमे जायत। कियाकि कान और ई जिहबा एकरा बड्ड कष्ट होइ छै। एहि जीह भगवानके भजन करै लए आयल रही और ई सांसारिक गीत गबैए। ई कान कथा सुनैके लेल आयल रही, लेकिन एहिमे उटपटांग गीत सुनि रहल है, एकरा नरक भऽ जाओ। ई दुनू श्राप दऽ दै छै। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ओहिके बाद माछसँ सेहो शिक्षा प्राप्त भेलनि। माछसँ शिक्षा की प्राप्त भेलै? मांस लब्धो यथा मत्स्योलो संकुम न पश्यति। माछ किया मारल जाइए? कियाकि ओकरो मांससँ बड्ड प्रेम छै। चाली खायके लेल अबै छै, ओ मारल जाइए। जकरा मांससँ लोभ रहतै एक दिन ओहिना मारल जायत। एकटा कसाई बकरीके कटैत रहै तऽ बकरी जोरसँ हँसऽ लगलै। ओ कसाई कहलकै, तू किया हँसै छी? कहलकै, यौ हम भरि जीवन हरियर हरियर घास खेलियै आ से हमर गर्दन कटि रहल छै, आ जे हमरा खेतै तकर की की कटतै, ताहि दुआरे हमरा हँसी लागि। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल। हम सब दिन शाकाहारी बनि कऽ रहलहुँ, से ई गति भऽ रहल है, हमरा जे खेतै तकरा की हेतै? ई शिक्षा भेटलनि हुनकासँ। ओहिके बाद पिंगला बेसियासँ, बेसिया सजि धजि कऽ रहै छै दुनिआँके लोकके अपना दिस आकर्षित करै लए, लेकिन अहाँ एहि जवानीसँ दुनिआँके कते दिन तक प्रसन्न करबै? जाबे तक जवान रहब तखने तक, बूढ़ हैब तऽ केओ नहि पूछत। ओ अन्तमे सोचलकै जखन बूढ़ भऽ गेलै जे आइ यदि हम भगवानके लेल श्रृंगार केने रहितहुँ तऽ भगवान हमरा दर्शन दै लए आबि जैतनि। से जे ओ ओहि दिन श्रृंगार कऽ कऽ भगवान लए बैसलनि तऽ भगवान ठीके बेसियाके एहिठमा आबि गेलखिन। ताहि दुआरे दुनिआके लेल श्रृंगार नहि, श्रृंगार करू तऽ भगवानके लेल करू। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। कुरड़ी पक्षीसँ शिक्षा की भेटलनि? पक्षी मांस लऽ कऽ जाइत रहए, मांसके टुकड़ा लऽ कऽ, ताबेमे 10-15 टा पक्षी आक्रमण कऽ देलकै। बड्ड मारि भेलै दुनू गोटेमे, लेकिन ताबे तक जान नहि छोड़लकै जाबे ओकरा मुँहसँ नहि खसलै ओ। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। संसार से कलह नहि करी, संसार जे मांगे से दऽ दिए आ झंझट छोड़ा ली। ओहिके बाद बच्चासँ शिक्षा भेटलनि। बच्चा अपनामे मस्त रहै छै, अहाँके घरमे कतबो कष्ट हेतै से ओकरा नहि मतलब छै, बच्चा अपनामे आनन्दित रहै छै। तहिना जीवनमे बच्चा बनि कऽ रही, बच्चा बनि कऽ रहब, मोनके बच्चा बना कऽ राखब तऽ भगवानके सबसँ बेसी प्रिय हेतनि। कुमारि कन्यासँ शिक्षा भेटलनि। कुमारि कन्याके सासुरके लोकसभ चूड़ी देलखिन। अहाँके जखन भेँट केलखिन, चूड़ी जे पहिरलकै ओ आ धान कूटै लए बैसलै। ओ कहलकै सब जे भोजन बनाउ, कनि भूख लागल है। ओ चूड़ी झनझन करऽ लगलै तऽ सबटा चूड़ीके निकालि कऽ एकटा चूड़ी पहिर लेलक। दत्तात्रेय भगवानके शिक्षा भेटलनि। जतऽ बेसी लोक रहै छै ततेक कलह होइ छै। भजन करैके लेल एकान्त चाही। बेसी बीच लोकमे जाकऽ भजन नहि, भजन छूटि जायत, एकान्त रही। ओहिके बाद बाण बनबैवलासँ शिक्षा प्राप्त भेलनि। बाण बनबैवला जे बाण बनबैत रहै, राजाके सवारी गेलै से ओ नहि बुझलकै। भगवानके भजन एतेक प्रेमसँ करी जे अगल बगलमे किछु होइतै से मतलब नहि, अपना भजनमे लागल छी। साँपसँ शिक्षा, साँप की करै छै, मुँहसँ बिल खुनै छै, ओहिमे जाकऽ नुका कऽ रहि जाइए। जे संत ऋषि मुनि महात्मा छथि, बेसी मठ मन्दिरके चक्करमे नहि पड़थि, ओ सदैव एकान्तमे रहथि, एकान्तमे भजन करथि। अन्तमे मकड़ीसँ शिक्षा, सो मकड़ी अपने मलसँ जाला बनबै छै, वएहमे लोकके फंसा कऽ खा लैए आ फेर जालाके समेट लैए। भगवान ही पूरा दुनिआके मकड़ी जकाँ बनबै छथिन आ अपने आप समेट लै छथिन। तैँ यदि संसार छूटि जाय तकर कष्ट नहि करबाक चाही। आओर अन्तमे भृंगी कीटसँ शिक्षा भेटलनि। भृंगी कीटसँ की शिक्षा भेटै छै महाराज? भृंगी कीट कोनो कीड़ाके पकड़ि कऽ आनि लै छै और एतेक ओकरा बंद कऽ के राखै छै अपना बिलमे जे सामान्य कीट भृंगी कीट भेल जाइ छै। भगवानके जखन भजन करै लए बैसी तऽ भगवानके आ गुरुके ततेक दर्शन करी, ततेक दर्शन करी जे चारू दिस गुरु और भगवाने नजर आबैत, संसार नजर नहि आबै। ताहि दुआरे भगवानके दर्शन करबाक छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। एक बार प्रेम से जोर से कहियो राधे राधे। आ हमरा अहाँके साक्षात गुरु भगवान स्वरूप श्री आचार्य महामंडलेश्वर जी महंत जी आगमन भऽ रहल छनि। सब गोटे एक बार जोरदार ताली से हुनकर स्वागत करियौ। अपन आशीर्वचन से हमरा अहाँके आप्लावित करथिन। एकटा माइक, कॉर्डलेस माइक का व्यवस्था कर दीजिए। नहीं है, वही वाला माइक दियो।